नमस्कार। आइ हम अहाँ सबके सुना रहल छी एकटा विलाप कविता। ओ कविता लिखने छथि यात्री जी, जिनका कि नागार्जुनके नामसँ सेहो सम्बोधित कयल गेल छलनि। हिनक जन्म 30 जून 1911 के भेल छलनि तरौनी गाममे, जे दरभंगा जिलाके अन्तर्गत अबैया। आ हुनकर निधन भेल छलनि 5 नवम्बर 1998 के। तऽ सुनल जाउ हिनकर लिखल कविता विलाप। नान्हिटा छलहुँ, दूध पीबैत रही, राजा रानीके कथा सुनैत रही। घर आङनमे ओंघराइ छलहुँ, कनिया पुतरा खेलाइ छलहुँ। मन नहि पड़ै अछि केना रही, लोक कहै अछि नेना रही। माइयक कोरामे दूध पीबैत बैसल छलहुँ ओंघाइत झुकैत। परतारि कऽ मड़बा पर बहिन लऽ गेल, किदन कहाँदन भेलै, बियाह भऽ गेल। पैरमे होमक काठी गड़ल, सीथमे जहिना सिन्नुर पड़ल। बर मुदा अनचिन्हार छलाह, फूसि नहि कहब गोरनार छलाह। अवस्था रहनि 12 करीब, पढ़ब गुनब तहूमे बड़ दीब। अंगनैमे बजलै केदन ई कथा, सुमिर सुमिर आइ होइए व्यथा। सत्य कहै छी हम ने जनलियै, हँसलियै ने कने कने कनलियै। बाबू जखन मानि लेलथिन, सोझ बरखे दुरागमनक दिन, सिखौला पर हम कानब सीखल, कपारमे मुदा छल कनबे लिखल। सिन्नुर लहठी छल सोहागक चिन्ह, हम बुझियै न किछु वएह बुझथिन। रहऽ लगलहुँ भाय बहिन जकाँ, खेलाय लगलहुँ राति दिन जकाँ। कोनो वस्तुक नहि छल विद्युत, कलेशक न नाम दुखक नहि छूत। होमऽ लागल यौवन उदित, होमऽ लागल प्रेम अंकुरित। 12हम उतरल 13हम चढ़ल, ज्ञान भेल रसक स्नेह बढ़ल। ओहो भऽ गेला बेस समर्थ, बुझय लगला संकेतक अर्थ। सुखक दिन लगिचायल अबैत रहए, मन आशाक मलार गबैत रहए। बन्हैत रही बेस मनोरथक पुल, विधाता बुझि पड़ै छल अनुकूल। दनादन दिन बितैत रहए, अभागिल हैब से केओ नहि कहए। एक दिन उठलनि हुनका दर्द, टोल भरिमे भऽ गेल असमर्द। कते वैद्य डागदर बजाओल गेला, तैयो ने हाय ओ नीके भेला। बहार कऽ देलकनि लोग आबि कऽ, जान लऽ लेलकनि रोग आबि कऽ। बैतरनीमे उसरल गेलनि गाछी बाछी, उठा कऽ लऽ जाइत गेलनि गाछी। पोखरि पर लहठी फूटल हमर, सीथसँ सिनुर छूटल हमर। ठोहि पारि कऽ हक्कन कनैत रही, एना हैत से की जनैत रही। लगै अछि चारू दिस अन्हार जकाँ, न बुझि पड़ै केओ चिन्हार जकाँ। विष सन अवस्था पहाड़ सन जीवन, संसारमे हमर के अछि अपन। कानी तऽ चुप केनिहार केओ नहि, रूसी तऽ बौसनिहार केओ नहि। हम पड़ल छी टूटल पुल जकाँ, मौलायल बिन सुंघल फूल जकाँ। आगि छुबै छी तऽ जरै नहि छी, माहुर खाइ छी तऽ मरैत नहि छी। कोर फाटय मुदा न जाय जान, कोन पाप केने छलहुँ हे भगवान। भरल आंगन सुन हमरा लेखे, फुजल घर निमुन हमरा लेखे। लोक अलच्छ बुझैया, अशुभ बुझैया, अनको नहि से अपनो सुझैया। बिनु बजौने कतौ जाय न आबी, मुँहमे लगौने रहै छी जाबी। भुस्सा का आगि जकाँ नहु नहु जरै छी मने मने हमहूँ। फटै छी कुसियारक पोर जकाँ, चैतक पछुआमे ठोर जकाँ। काते रहै छी जनु घैल छुतहर, आहिरे हम अभागली कतऽ बर। भिनसरे उठि प्रातः स्नान कऽ कऽ, जप करै छी हुनके ध्यान धऽ कऽ। धर्मसँ जीवन बिताबऽ चाहै छी, इज्जत आबरू बचाबऽ चाहै छी। तैयो करै छथि हमरा नचार, केहन केहन ठोप चानन केनिहार। ओहुनाक संगे जँ हम खाधिमे खसी, ओ नुकौले रहता हमरा हैत हँसी। स्त्रीगणक जाइत हम थिकहुँ अबला, तहू पर विधवा कहू तऽ भला। पुरुषक जाइत ओकरा के की कहतै, ओकरे समाज ओकरे बात रहतै। उठा लितैथ बरु भगवान हमरो, कथी लए भारी लगतियै ककरो। मरब तऽ कानत केओ नहिये, रहब तऽ केओ जानत नहिये। इहो जीवन कोनो जीवन थिक, एहिसँ कुकुर बिलाड़िये नीक। माय बापक मनोरथक शिकार भऽ कऽ, बेकार भऽ कऽ, दबल हाहाकार भऽ कऽ। पजियार ओ घटक राजक नाम पर, व्यवस्था ओ समाजक नाम पर, विधवा हमरे सन हजारक हजार बहौने जा रहल अछि नोरक धार। ओहिमे ई मुलुक डूबि बरु जाय, ओहिमे लोक वेद भसिया बरु जाय। अगराही लगो बरु बज्जर खसो, एहन जायत पर बरु धरना धसो। भूकंप हो बरु फटो धरती, माँ मिथिले रहिए क की करती, माँ मिथिले रहिए क की करती। धन्यवाद।